एक्शन। हाँ। अयो, कते लेट अहाँ लगा देलियै आँय? अच्छा अच्छा, बाद में बतियाइए। होय है एक गाड़ी सेकंड। घोड़ा में। यौ, हाँ? अहाँके किछु बड़ नीक चश्मा आइल। यौ, हाँ। जेना हमरा चेहरा से पानी जेना भाई उतरल है, सुखल है की खुशी के दिन है तो लोग हंसते खेलते की एना मन हुआ होते। चल। जीजाजी। आय, पानी मान किया लो। उतरते यौ? आय, बेटा भेलै हन तऽ दिलदार बाबू छियै हम, जे मन है से कऽ देबै। तऽ निकालू ना, निकालू ना, निकाल ना। पूरा गाँव में समझना भोज करबै। पाइ के बात करै छी। निकाल, निकाल। लिअ। बाप छी वैसा ही। पाइ लिअ, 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 पकड़ू। हैया। बौआ हाँ। के बच्चा। बच्चा के निहुँच के हमरा लिअ, के निहुँचै लिअ। छी। हाँ। लिउ, खुश रहू अहाँ। जीजाजी। आ हमरा बेटा के आशीर्वाद अहाँ दियौ। एकदम की दंदनाई तो रहते दंदना। मन से आशीर्वाद दियौ यौ। हाँ। हाँ। कनि फूक फाक देबै। लिअ। एकदम फूक देबै की। लो लो लो। नजर गुजर बौआ के डैठ मुठ सब ओनी जो। लो, खुश हंसनी भेली आब? हंसनी कननी आगे आ, नजर गुजर डैठ मुठ सब पीछे जो। आ खुश भेलियै अहाँ? हाँ? खुश भेलियै? हम्म। आँय? एकदम। खुश किया नहि होतै गे? आँय, खुश किया नहि होतै? लेकिन अहीं सनक मुँह यऽ। बहुत दिन से मन में अरमान रहे हमरा जे बेटा एकटा जे हमरा होतै तऽ हमर नाम ढोरवा है तऽ ओकरा नाम ढोरिया धरबै। बेटा। आ से भगवान हमर जे है सुनि लेलकै। जीजाजी, जीजाजी। जानिए, गाँव चुप रहू। हाँ, सुनू ने। गाँव में सजना भोज कऽ देबै। चलू, जे नहि कोई केने होतै से हम कऽ हम के जाइ छी तऽ यौ, हम जाइ छी की। हे। जीजाजी, बेटा नहि, लक्ष्मी बेटी भेल अहाँके बेटी। अहाँ सनक मुँहो छै बच्चा के। हाँ। की बाजि रहलै हनी? की बजली जे? ठीक है, बेटी भेल, बेटा नहि, लक्ष्मी आयल अहाँके घर में। बेटी भेलै? हाँ। हँ। ताहि दुआरे देखै छी और दाम दियौ। लक्ष्मी छी, लक्ष्मी हमर बेटी। बाप रे। माय। ज्ञानी, की बात सुन रहलियौ हँ? माय से पूछियो। तू पहिले ने कहिते जे हमरा गर्भ में बेटी बाजि रहल हँ। बौआ, बेटा नहीं है, बेटी नहीं है, बेटा है, लक्ष्मी है। ओकरा से खुश बनल रहू, अहाँके घर लक्ष्मी आयल हन। मैं हमसे बात नहीं जानै छियै। बेटी में बहुत रुपया खर्चा होय है। नहीं, अहाँ नहीं खर्चा करो, ओकरा भगवान कर तऽ ऊपर से एतै। ओ अपना लऽ के आयल हम होतै। कुछ नहीं जानै छियै। ओ लक्ष्मी है। तोरा जब ई गर्भ में छलौ धिया पुता तो हमरा किया ने तू खबर केला गे? ओकरा हम गर्भ में मरवा दितियै। नहीं नहीं, ई सब बात नहीं बोले के है। एना किया बोलै छियै? बौआ, वो बात सब नहीं बोले के है। अपना भाग से अबै है कोई, भाग से, अपना भाग से न कोई बेटा तोरा पास बेटी अबै। दिमाग नहीं है। बेटी में दुनिया के खर्चा है, पढ़ाई लिखाई, दहेज। तऽ बेटा बुझाली कि नहि? बेटा बेटी केना आबै है? आइ बेटा ये। नहि होतै, बेटी नहि होतै तऽ केना दुनिया चलतै? सुनू ने, एना जे अहाँ बोल रहल छियै, की आइ भेलै? हमहूँ तऽ केकरो बेटी ए, तोरा थपिया देबह, थपिया देबह। तोरा हम पहिले कहने रहियौ, बिया भेल। जब घर में होतौ बेटी तऽ ओकरा हटा दिहे। केना माथा कपार पीटे लगली, हल्ला कर किया लगली? करै छियै? ई हमर बेटी नहि छै एक। सुनते हमरा खबर गेल, जखने खबर गेल कि हम जे है खुश भऽ गेली कि आइ भगवान ताकि देलक हमरा। आइ शादी विवाह हेतै तऽ केकरो जे बेटा हेतै तऽ ओ हमर रे। बेटे नहि भेलै यौ। आँय? ए, कथी ला से आंसू गिरो कैला मन उदास क लेले? कथी ला नहीं आंसू गिराओ? कथी जान ला? के जापान घर में पैदा लऽ लेलक। नहीं नहीं, जान के जापान नहीं है। ई लक्ष्मी एलै घर लक्ष्मी में। है। लक्ष्मी घर की में बुझली? लक्ष्मी है। जीजाजी, आदमी खराब लगे तऽ हमरा दऽ दू, हम अपन पाइ तोर से तकदीर चल हमरा बदलि घर। जेतौ तकदीर। ए, अहाँके कुछो बुझाइ बेटा है? बेटा जे घोसै छै ना, ई कलयुग है कलयुग। एक लोटा पानी नहीं देतौ, मारतौ लातौ हरा देतौ। आ बेटी कहीं से भी काम काज कऽ के भी थाकल मारल तऽ एक लोटा पानी देतौ पिए लागे के के बाद। समझाइयो, समझाइयो। अकल खोल, अकल दिमाग में रे। बेटी नहीं होते तो बेटा कता से पैदा लेते? मैं नहीं रहते तो बाप कता से होते? मैं रहते तो बेटा बेटी मान लिअ कता से हम पैदा तऽ लेते? केकरो बेटी रहियै, हम एलियै तब आइ जे रहै तू छै। पैदा लेली हन तऽ कोनो बेटिए के कोख से न तू पैदा लेली। एते बड़का जे जवान भेली हन, कोनो माइए के कोख से न पैदा लेली हन? आँय, अगर बेटी न रहते तऽ फेर दुनिया केना चलतै? ई दुर्गा के है, काली के है, लक्ष्मी के है, सरस्वती के है? से बात तऽ हम सब तऽ बेटिए है आ सब बेटिए के अवतार है। खर्चा ओकरा दुनिया उच्च के दर्जा लऽ देल गेलै, गेलै। जानलियै? रुपैआ कतऽ से लेबै एते हम? सब भगवान पर भरोसा। भगवान बेटी जे है अपना अथी भाग से जन्म ले अहाँ किस्मत एते किया तकदीर से। गोसाइ छियै? एते किया अथी करऽ लगलियै? आँय? 80 मन के तोरा पानी चढ़ि गेल हमरे बेटी के देख के। पहिले ही तोरा कहने रहियै, जांच कऽ के देखी हन जे की हौ। जांच कऽ के देखलियै तऽ बेटी रहे, तऽ हमर बेटी। तू खबर केला हमरा? खबर केला गे? एना अहाँ किया बोलै छी? अगर ई बात हम जानतियै कि गरम में बेटी है तब तोरा दवाई खिया के मरवा देती ओकरा। रे मूर्ख, एते समझलियो चल तैयो दीदी, तोरा चल। अकल नहि खुलै जब हौ, एतबे दिमाग हमरा मे हम तो दीदी के गुस्सा लऽ के जाइ छी अपना घर। आँय? चल। आ तो ने पोसब तऽ हम पोसब, दादियो पोसि लेतै, तोरा बेटी से भागी नहीं हम। ई किया ने हाँ। पोसते में? हाँ। ई किया ने पोसते? हाँ। एकरा कथी भेले हन? आ नहि एना आँय? करै छथिन। आइये चुप। बेटी भेले तऽ केकरा कथी से भेले हन? आँय, तोरे अथी से ने बेटी भेले कि केकरा अथी से बेटी भेले हन? तोरे जन्मल हो कि दोसर के जन्मल है? बेटा बेटी सब मर्द के हाथ में है, महिला के हाथ में नहीं है। ई महिला के कोस रहल छी। से तऽ हमरे से भेलै हँ। तऽ फेर आ एना करबै तऽ हम जाइ छी नैहरे में माय लगन, हम अच्छा। बेटी के पोषण पालबै, नमहर भऽ जायत तऽ कहीं नहीं जेबही, अकाल के पट। एकर कोई गारंटी नहीं छै, कहै छै कि जे जोनी जो मारि दही गो। आँय, हम किया एकरा एक पहिले बेर मारि में कहि देली? देलियै, जे कदर तोरा बेटी करतो बेटा कहियो जिंदगी में नहीं कह सकी। कथी आ तमसा के? बुढ़ापा के तोहर सहारा हो बेटी। बेटा जब तोरा लाइत मार के भगा देतो ना घर से तऽ बेटिए तोहर सहारा देतो अदमान। कथी बेटी आ के कथी तमसा करै छी? गेलियै हँ? हम तमसा गेलियै, तमसा तऽ चल। गेलियै। मन में रहे अरमान जे बेटा रही तऽ हमरा जे है आगे के सहारा बने। आ बेटी भेलै तऽ काल्हि कहियो तऽ बेटा हेबे करतै, आ तब अहाँ नहि समझै छियै। से बुझलियै हम, अब जे भेलौ से भेलौ, बुझली? भेलै से भेलै नहि, मुँह पर से पानी उतारा, खुशी मना खुश नाना कि लक्ष्मी घर एलो हन। की बुझली? 80 मन के पानि नहीं चढ़ा। अहाँके कथी है? यहाँ तऽ गड़गड़ा लेलियै, यहाँ जा रहली हन। की हम गड़गड़ा आ लेलियै? जकरा फटतै जे दरक से जानतै। पहली बार हमरा मतलब ई भऽ रहल है करै कि छै बेटी के हुए देखी। पर हम एते मांग चांग के एते रुपैया गहना जेवर सब लऽ जा रहल छी, नहीं तऽ बेटो में एते मिले तते बेटी में। ठीक है, कोनो बात नहीं है, बेटी भेलै तऽ की है, रहे दी, जे भगवान देलकै तकरा प्रसाद नहीं जे ग्रहण कऽ ले। देखियौ ने अहीं सनक मुँह छी, देखियौ। हनुमान छौ, यहाँ भरे पंजल हन जे। आ नाम कथी रखबी?